बूटदार चुनारी के रंग लाले लाल पिया यौ, बूटदार चुनारी के रंग लाले लाल, पिया लेने आयब लहंगा पटोर सजना। केना लड्डुआ भैया? ठीक है भाई, बढ़िया। सब छी। दिन मछली खाइ छ, की बात? मछली? हाँ। की कहियो, अखनी तते अपियारी चचरी सब लगबै जाइ है से एते एते माछ दै छलै। 4-5 दिन आशा खाइ छै, मन छ अकथ भऽ गेल। ए, ताहि दुआरे भौजी मछली लगल। हैं, आइयो लेलकै मछली? हाँ तऽ नहि जाओ ने। गे my गे, गे कहने छलियै हमरा अति भऽ गेलै, आलू सोयाबीन जकाँ लगै है मछली अखनी। एक कड़ाही लऽ गेलो। ओकरा जाइ छै बज्जर गिराबै ला चढ़िनिया के, कते मछली खाय, मछ गिद्धी है ओहि जन्म के उ। हम तो देखला? हम तऽ कहलियै तू लायल होबा। हम कैला लबै? हम तऽ अति भऽ गेल छी, जाइ छै हम ओकरा देखबै छी। ओना के कहै छियै, एकरा दिमाग में कोन कीड़ा है भऽ गेल, जखने तखने माछ खाइए जाइ छै, धैले तब राख देबै मुँह पर, मुँहे फुटि जतै। कते नीक माछ है, आइ फेरो माछे खबै। अरे बाप रे, कोन माछ है, चिन्हबो नहि करै छी। धोइ छी पहिले। एकरा कतऽ गेलै? हे, कतऽ छै गै? कथी? तोरो जखनी तक खाली माछ खाइ छै, माछ खाइ छै, माछ खाउ के माछ गिद्धि छ तो आइ बोकला में कैला ने जलम भेला। सुन बैठो, भाई। कम फेंक के हे, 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 कम फेंक के देलियो। के माय, माछ करा फेंकबै? माछ कैला ने फेंकते गै? 10 दिना से माछ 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 के बहु बनै छ तो। कते सुंदर माछ खाय में। लो, हे हे। ना हम। ई घर में नहीं हुआ देब। देखो, फ्री में दल के टकला नहीं लिए। फ्री में कतबो देते ओहिमे तेल नहीं लगे है, मसाला नहीं लगे है के बाप कबा कता जाय होगा। खाय में बड़ मस्त लगे। हाँ, मरबो छिपा अखने हम लोल हम फुला। देखो देखो, तरकारी नहीं लाबो पड़ी ने, फ्री के तरकारी। हमरा नहीं है खाय के, हम नूने भात खाय, बकरे हमरा माथ है चुचोथी तऽ भऽ गेल। अहाँ खाउ नून भात, हम माछ भात आँय? ये कहीं के दिमाग नहीं होता ओना केना करै छी, बता छी का। लधा। ई छोड़ लेकिन, छोड़। नहीं नहीं। चुरकी पकड़ के हम पुरकी निकाल लेबो। छोड़ो माछ, छोड़ो। नहीं, हम हो भी है ना। के माय के गिर पड़तै। घर में ओ बाबा, हो भी भाई। ने भैया खौ क्या कही के तो कतबै छी गाय? हे, तो कतबै आइ छी? मारते दे, हम आइ। बेची अबै छी, हम बेची अबै छी, चार पाइ तऽ भऽ जाय। कट्टी के मारि। आ देखिए, हम लतिया आवा लगो हम अखी। गोर लगै छै, आइ। कोनो बाऊ ने काम देतौ आइ तोरा। मारते दे। छोड़ लेकिन, छोड़ ले। आइ मारते। छोड़ लेकिन। आइ मारते रे हे। कथी तो के माय के माय कथी बुझै छी गाय? भई कटी कहीं के माछ खाय ला जकरा मन सब सबाइया। ए, दऽ दियौ ना, हे यौ, दऽ दियौ ना। या हम बिना बेचले हम छोड़बो नहीं जाए। या देखिए, पहले जेना होत मन अनुसार से दाम लगो। माछ लेबै ये, अपना मन अनुसार से दाम, जतबे बे मन होइया ततबे बे लऽ लिअ। बड़ चिकन माछ है, धोल पखारल बनायल, खाली तेल दऽ कऽ भूटऽ पड़तै, ओकरा छानऽ पड़तै। ले जाय जाउ माछ, अपना प्यारी चचरी के माछ है, एते नीमन। ओ मोटरसाइकिल वाला, लेबा? देखो ना, बनायल है माछ, बना कऽ बेची। लेबा? नहीं लेबा तऽ जा, तेल के दाम तोरा सठि जेतऽ। ये माछ लेबै ये? पानी पड़लै। ये माछ लेबै ये? सस्ते सुविधे माछ है। माछ नहि खेने छियै। ये माछ ले जाय जाबै ये? जाय जाय, जाउ ने एमहर। माछ लेबै? तऽ कथी, अहाँ कथी माछे बेचै छी ने, रसभरी थोड़ी बेचै छियै? ई माछ है, देखियौ ने, बनायल है एकदम, सिंघी, टेंगरा, गरोई, गरचुन्नी, सब रंग के माछ। ई तऽ मिक्स है। तऽ मिक्स है तऽ मिक्से ने चचरी आ प्यारी में ई पड़े पूरा है। काटल कुटल है, केना मतलब अहाँ चोरी उरी कर बेचै छियै? चोरी करे कहने, आ प्यारी में पड़ल छलै, घर में खाइत खाइत मन है थेथ भऽ गेल, ताहि पर कहलियै जे बेच। तब तऽ अहाँके फ्री में दिअ के चाही, जब मन थेथ भऽ गेल तऽ। ये बाबाजी के बेल हाथे हाथे गेल, से बुझै छही? तऽ देखा दू ने तऽ पहिले कथी। देखियौ आ ने। लोहिया में बेचै छियै? गे लोहिया में छलैया तऽ मौगी मतलब बन लोहिया फ्री देबै मतलब ने? ए, तो जे ढौआ देबही तऽ तहूँ फ्री जेबही। कथी कह के हम ले ना। केला जेबै? ले ना, ले ना, लोहिया हमरा दऽ दी है। छुबै है केना जना क कथी रे, कचरी मुढ़ी रे, धरना। गइल गेल यौ। हाँ, गलल है कहने, कटल के हंसुआ में भोत छलैया की रे, धार नहीं छलैया तऽ जबरदस्ती तऽ कटल। कते रुपया में दै छी? दाम कते रुपया राखने छी? 20 रुपया कि 30 रुपया? 20-30 के माछ कतऽ भेटै? ओना दाम अनुसार से लगतै तऽ 300 रुपैआ हेतै। बाप रे बाप, 300 रुपया? नहीं नहीं, 3 रुपैआ। हाँ तो भले 3 रुपया दऽ देबै, 300 रुपया कतऽ बिकाय है यौ? अच्छा ले, ई अपना मन से तो बेसी नहीं। 300 रुपया तऽ जिंदा माछ के या या बड़ बड़ माछ के दे है। तऽ जिंदा। जिंदे खाइ छियै, पेट में छरपटाइत रहै है। नहीं, उ काटे है ना उ माछ वाला। हाँ तऽ ले ना, ई अपना मन से 100 दऽ दही, ले लऽ ले अखनी रौदा। 100 रुपया बहुते भेलै बा, ओहन माछ, गलल माछ 100 रुपया। जबर लबरी छै गे, माछो खाइ के मन होइयो आ ढौओ नहि खर्चा हो। हाँ तो उतनी ही माछ है, उ 100 रुपया। तऽ कते देबही? गलल तोही उलल माछ है, मिक्स माछ है, कोई टेंगरी है तो कोई भून भुंगरी है, तो उ केना देबै 100? तो लेबे कि हमरा टाइम खै? लेबै। तऽ ले ना, कते तू देबही से कह। 20 रुपया। 50 रुपया दऽ दही। 50 रुपया नहीं देबै बा। जा, नहीं लेबे तऽ नहीं लेबो ना, छक्का पर जाना रे छेलो भाई खौ की कही के कथी बुझै छी गाय, चोरी कऽ कऽ लेने छियै? की जान गेलियै? लेबे तऽ ले, 50 रुपया में आइ काल्हि लोकके कथू नहि भेटी। 30 रुपया। हैं, 30 तीस रुपया? रुपया में देबै से राफ साफ करो, भऽ गेलै। हाँ तऽ 30 रुपया लेबो आ चारि गो गारि पढ़बो कठै ने कठै। कैला गारि पड़बै? तऽ तोरा दो 50 गारि रुपया कैला पहुँच। पड़बै? ला, आ बस। माछ बेचै वाला छियै कि गारि पड़ै वाला छियै? माछ ला हम। सौतीन छियै तऽ बात करै है। जो ना, जल्दी से ढौआ ला ना। आबै छियै घरे धऽ के, रुकू तऽ। गदैया गदैया गे, तऽ रौदा चानी पर चढ़ल आ दोसर नंबर बात इहो जे होइ से आदमियो दुनिया में सब रंग के बुझाइ है, कोई नहीं नीमन है आदमी। गदैया गे गला, जल्दी से ढौआ, बैठल छी गे, घरे सुति रहले की गाय? देखी तऽ एगो ढौआ के लागी लोग की नहीं करी। गेला ना जल्दी से ढौआ गाय, टाइम बीते, हमरा रौदा से अपना मन खराब लगैया। ला जल्दी से। ककर मुँह देख कऽ उठलियै की जान गेलियै। 300 के माछ छलैया, 50 रुपैआ कहै छै तऽ दाँती लोगे आ गए या घरमे झरकि कऽ मरि गेलै कि कथी भऽ गेलै गाय आँय? है, कथी हल्ला कनी छै? जाउ ने अपन घर। ला ढौआ ला ना, जाइ कथी के छियै। ढौआ? कोन ढौआ? केहन हुए ढौआ? या माय गे, जे माछ जे कंठा सारू करबे तकर नहि ढौआ देबै। पुअर लंका गलल उलल बनायल माछ के पैसा दे? ए, लागा हमर माछ। ई? लागा हमर माछ। हाँ, देखाउ कतऽ है माछ, कतऽ है माछ? माछ तऽ भए गेलै पार। गे गे, तोरा एहन कथी कहै दलाल है आदमी हम कतौ नहि देखने ए छलियै। दलाल नहि तऽ दाँते भसका देतौ। हमरा? हाँ। कथी हाँ? पहिले ढौआ ला। कतऽ से लाब ढौआ? नहि देबे? नहीं देबै। धोछनिया हम तब तो गारि पढ़बो ना। ए, हमरो भोज गारि खाउ आबी के? है, हमरो तो माछ गारि आबी खैबे, कंठा सारू करबे, ए? कंठ में कंठ गोला नहीं हाँ, होता। करबै। हैं? हाँ, होतै। भोज खाउ के? होतै। भैया का खा ले। खा ले। भैया का खा ले। खा ले। तो जो पकड़ के लागा हाँ, गर्दन जो पकड़ के खा ले, ओढ़ दै अपने छियै। पकड़ के खा ले। भोज मारी कहीं के भैया कटी हाँ, कहीं के कुछो कहबै तऽ माछ हमने कहबै। खाइया माछ, बड़ जी हो एकर नमरल माछ हाँ, खाइया। ए, ए, हैं? देखी नाम रहले, हाँ, हाय, हाय। देले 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 देले, देखबी तो, देखबी तो टंगरी कथी कहै छै। काट के हम अपन दरवाजा पर लटके व साला कहीं का। टंगरी काट के बुझले, तै गाड़ी हाँ। तोरा बाउए के करने हेक दी। हाय गो ना, ए। तोरा ना टॉयलेट नहीं गिरा तो जो ए हम बात टॉयलेट टॉयलेट, बड़ पढ़ल लिखल बुझाइ छै दक्षिणिया, बड़ पढ़ल। कैला झगड़ा कर छा? तो कनि हाथ झगड़ा कैला कर छा? चीर देबो, चीर देबो हम तोरा से। कोई हमरा लग बात कर ना। लबर लबर लबरी कहि के चीर देबो। ए, चुप ला। अतरी भुतरी निकाल देबो, कह देली ए साला। हाँ। चुप ला, कत गाय कर छे? कथी कथी ए, है? चुप ला, त कैला झगड़ा कर छे? कथी कथी झगड़ा कर छे? कथी झगड़ा कर छे? गठौआ लागे ना तो। हां, तू तो छोड़ दादा, तू पहलवानी लड़े। तोरा या कथी कह तो बीच में चला चीर तो दितियै, चीर तो दितियै एक बाप के बेटी से कनिया तो तो ए, झगड़ा छोड़ ना। तोरा रे पेट भसका देबो हम। जहिना माछ खेबे तोरा पेट में कछबी बेमारी, ए, कछबी। तहिना पेट में लटकौआ बेमारी। हैं? ठसकी बेमारी, ठसनी पानी के भऽ गेल। ठसनी हैं? बीमारी। हमर माछ जे छला भाई, तो कहने छलियै माछ खात खात छलियै, छत बेर कहलियै बेच लै छी, से ई 103 जे है से हमरा धाय दबा। ए, ओ माछ बेच देलहो तो। हैं? गलल माछ के के पैसा दै है? गलल छलै या तोहर मुँह है गलल। के है मूर्ख? तोहर मुँह है सड़ल कदीमा जकाँ तऽ रे। गललो ला तऽ लीवर चट्टी जकाँ तऽ लग गेलै है। अरे, लाज नहि होइ है ओहि कटे, लाज नहि होइ तोरा? ए, निर्लज्जिया कहै के। ए साल, आ बेसी जे गार पड़ी ना ए। पाती पाती ते तार देबो। तो जखने गारि पढ़बे ने तऽ पूरा चुत्तर लाल कऽ दे। देखी कहै छी, दिमाग सनकल होत ने तऽ फेर की है तो हालत। उनके माछ खेबे दोनो भौजाई आ देव आ उनके तो बचबे करबे। ये ये भाई, ये भाई। कमाई गए, गदया गए, कमाई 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 मारी, कमाई मारी, कमाई कटी, कमाई कटी। बजर खस ला तोरा भाई के कहलियो जहिना माछ खेबे तहिना तोरा बजर गिरतो कथी बजर गिरतो तहिना तोरा चीर देबो हम आइ उठू ना यार कथी भेलै कथी भेलै के है यहाँ के ई हमर घर वाला है अपन घर वाला के समेट के राखू नहीं तो पाथी पाथी दाग देबे हम ए पाती पाती दाग दै छै बेसी बाजै तोरा पेट में पिलुआ फर पिलुआ जे छै सब पिलुआ फर तो मुंह ने चीर देबो हम एक मिनट चीर दै छै कथी भेलै ए, कथी नहि देला या माछ लऽ के एलियै से लऽ लेलक उनटे सब प्राणी मारय अबैया गलल माछ छलै खराब माछ छलै तऽ हम कहली चलू राखि लै छी तऽ पैसा मंगै छी तोहर मन नहि खराब हौ कैला मन भोछनिया एखन ते हम रे चौसा सार रे सार खुंडी खुंडी काट देबो कह देलियो मार कहबे तो घड़ी तोरा मुंह ने जाका होय आ गेलै भौजी आ गेलै छोड़ दियौ छोड़ दियौ भौजी तुम की बाली आज घर में टॉयलेट नहीं है हां हां जा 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 हगा वाला बात करे ए हगा वाला बात कर ना कही तो का ढोला ओकरा समा चुप रहो। देखो ई पागल हबे करे के तने पागल नहीं बनो हाँ, हाँ, हम से कह कही। दियै आ पैसा देब त दिउ नहीं त जाओ ल जाओ ए क्या ए देता इंजीनियर के बो तो पढ़ल लिखल छै चुप लिया हैं? जाओ दीदी जाओ तो बात करे तो जमा मार देबो हम कह देलियो हो गेला जाओ ना। छे रुदल के बो तो पता नहीं देखी अल्लाह मार के रामायण मुया कर मार या मार के मुया मार भ जतै देखली ना मुढौसा भ गेलै ना कल्याण खैले माछ आ पैसा ले ले दवा नहीं देलकै झूठ अपन कढ़ाई दिमाग से तेल तेल लऽ लेलकै कढ़ाइयो नहीं देलकै बढ़िया ना हम जे खा ली पेट में जती ना चल चौसा कर को कर्म कर चल देखी ना अरे माछ कह दे चो और रास्ता नाप ले घर के तो ताक तंगड़ी तोड़ देबो तोरा तोरा